लक्षण ओहि समाज में जाइ छै, कोई समाज लक्षण के सहारा नहीं बनै छै। कोई नहीं लक्षण के कहै छै जे तोरा हम भाई से बचा लेबो। कबीर बाबा लिखलखिन ये बीजक में, सबे सहायक सबल के निबल न कोई सहाय, पवन जगावत आग को दीप ही देत बुझा। सब सहायता करे छे बाबूजी, समाज में मुहगरे लोग के, गरीब के सहायता करे वाला कियो नहीं। उदाहरण देलखिन ये, आग छे सबल, एक घर में आग लाग जाए, पवन नाम छी हवा के, हवा चले लागते एक घर से 50 घर में आग लग जाए। दीप छे गरीब, दीप जले छे आ हवा चले लागते दीप के हवा बुझा देते, वह हवा दीप के बुझा दे छे, किया तो दीप गरीब छे, आग के धधका दे छे। वह समाज समाज में कोई लक्षण के सहारा नहीं बने। अंत में लक्षण मन में सोचल के आब जे कोई समाज हमरा भाई के मुंह पर बोले ले तैयार नहीं छे, काल्हि भाई हमरा आग में जला के मारिए टा देतै। मरे से पहले एक बार हम आंगन जाय छी, आंगन में माय के चरण में प्रणाम कए लेबै, माय के कह देबै, माय के काल्हि 12 बजे दिन में ई छोटका बेटा, ई छोटका बेटा तोहरे दुनिया से विदा भए जेतौ। कानल कानल लछन आंगा आन जाय छै। कानल कानल लछन आंगन जाय छै। जहिना लछन कानल कानल आंगन पहुंचले, माँ मायामती आंगन में खड़ी रहे, my पर नजर लछन के पड़ले, लछन हाथ उठा के काने लागल। आंख से आंसू लछन के गिरे लागले। माँ मायामती कान, माँ मायामती जब लछन के कानब सुनै छै, माँ मायामती लछन के हृदय से लगा ले छै, बेटा की भेलो, किया कानै छी, किया काने लेलियै, किया तोरा आंख से आंसू गिरै छौ। लछन काने my के, हे गए काल्हि 12 बजे दिन में ऐ दुनिया से विदा आ भए जइबौ। लछन कल my कल के कतऽ जेबही काल्हि 12 बजे दिन में? लछन काने, काल्हि 12 बजे दिन में हमरा आग में जला के मार देते। माइकल के तोरा आग में जला के मारतो। का दुश्मन है दुनिया में पैदा ललके जे हमरा छोटका बेटा के आग में जला के मारते? केकरा साथ तू कोन गलती केलही जे के तोरा काल्हि आग में जला के मारतो? बोल। लछन my के आंचर पकड़ के कान, my गलती हमरे इतने गो छे जे सवेरे सवेरे हम मुहा मुही जवाब कह दिलिए। ये माइकल के केकरा मुहा मुही जवाब के लिए के आग में जला के तोरा मार तो? लछन काने, मार आ भाईया मैयो हे गई भैया, आगे बान लई आ कसैया गे माता जी, हमरा लिए माँ पूरा। हे गे ये नगा जाओ जाओ। आए भगवान, हे विधाता, ये धरा मत मांगे भाई हिया के बनलो। आकसैया के दयानी ठीक माँ हमरा लिए माँ हो पूरा। हे गे गे नगा भाई हमरा लिए कसाय बनलो ये। माइकल के कोन भाई तोरा लिए कसाय बनलो ये? लक्षण कल के जे भैया के काशी में पढ़ा के ज्योतिष पंडित विद्वान आचार्य बनेली है। माइकल के महिनाथ पंडित लक्षण कल के हाँ। माइकल के लक्षण आंसू के पोछ। एहनो हो छे भाई के कहीं भाई आग में जला के मार लकैया। महिनाथ पंडित तोरा डेराबै छो, दमसाबै छो, धमकाबै छो, नहीं का। लक्षण कल के my हम तब बुझतिए भैया हमरा डेराबै छे, दमसाबै छे, धमकाबै छे, जब उ बेमनमा भाई हमरा लिए चेला नहीं छे। कारू भैया के निशानी सात गाछ चंदन के काट बड़का भैया अघनुआ लार के ढेरी के तरह सरहा घाट पर ढेर लगल कोई। काल 12 बजे दिन में हमरा आग में जला के मार देते। माँ 9.5 महीना हमरा गर्भ में ढोले ये, 10 हाथ के सारी सोयरी में सरेले ये, पोष पायल के my 12 वर्ष के हमरा बना दिली। अभागा बेटा से अगर कोनो गलती भा गेल है हमरा कारण जतेक तू दुख भोगनी भी माँ हमरा तू माफ कर दी है। लक्षण के शब्द सुन के माँ मायामती कल के चेलो चिरा दिल को महिनाथ पंडित। जा महिनाथ पंडित पुराग में जलबै ले चेला चिड़ैल को या तो महिनाथ पंडित के चेला चिड़ैल ले रह जेतै। चल हमरा साथ, महिनाथ पंडित के हम बुझा देबै, समझा देबै, तोरा आग में नहीं जले तो चल। लक्षण कल के मार नहीं जो भैया लग हे गए भैया आओ भैया नहीं रहलैया। भैया के बुद्धि ज्ञान विवेक हरा गेलैया। भैया के बुद्धि ज्ञान विवेक समाप्त भए गेलै। उ भैया तोहरे एको गो बात नहीं मानता, my नहीं जो भैया लग। माइकल के महिनाथ पंडित हमर बात नहीं मानते। सुन तेलियो मिठाई मिठाइए होई छै। हे लक्षण बेटा रे, तेलियो मिठाई मिठाइए होई छै। अल्लियो माँ बेटा बेटी के लिए माइए होई छै। तेलहियो मिठाई ला के जब कोई कर कुटुमैत रिश्तेदारी गेल कहलक मिठाई ला के ले रहा है। अगर कोई बेटा के my लेल छै, बौक छै, विकलांग छै, अंधी छै, बहिरी छै, आ ओ my के बेटा जब पढ़ लिख के विद्वान भए जाए, समाज सेवी भए जाए, मुखिया सरपंच भए जाए, गबैया बजबैया भए जाए, एमपी एमएलए मुख्यमंत्री प्रधानमंत्री भए जाए, तो उ लेल ही my के बेटा my नहीं कहै छै। महिनाथ केहनो जब पढ़ के पंडित ज्योतिष विद्वान आचार्य महिनाथ बनले, हमरे क्वेश्चन जन्म लेलकै। जननी हम ही न छियै, हमरा बाप के नहीं मानता है, चल हमरा साथ। चले पुरस्कार की ओर। श्रोत सज्जन वृंद, आप हैं अंगद यादव एनसीआर ठेकेदार के धर्म पत्नी 101 रुपये की पुरस्कार आए हैं। ये दिल्ली के ठेकेदार हैं अंगद बाबू, और बिहार भक्ति सम्मेलन के अध्यक्ष एवं वार्ड प्रतिनिधि संतोष यादव के भाई अमित कुमार के ओर से 101 रुपये की पुरस्कार आए हैं। और मनरुद्ध यादव अररिया 101 रुपये की पुरस्कार आए हैं। और स्वर्गीय नरेश बाबू के दामाद जी हैं बालेश्वर बाबू उदयपुर परबत्ता के ओर से शानदार 201 रुपये की पुरस्कार आए हैं। और गरीब यादव अररिया रेलवे से रिटायर हैं, श्रद्धालु की ओर से शानदार 501 रुपये की पुरस्कार आए हैं। एक बार गरीब बाबू के नाम पर जोरदार ताली हो जाए। और जनार्दन बाबू अररिया सेवा निवृत्त श्रद्धालु की ओर से 151 रुपए के आशीर्वाद हमारे मंडली के लिए आए हैं। सुलेंद्र महंत अररिया सुलेंद्र बाबू की ओर से 51 रुपए की पुरस्कार आए हैं। और आप हैं मुरारी यादव, ये प्रिपैती उनके पोता है अनुरुद्ध पहलवान के नाती दोनों भाई की तरफ से 101 रुपए की पुरस्कार आए हैं। और आप हैं बिहार भक्ति सम्मेलन अध्यक्ष संतोष यादव के धर्म पत्नी श्रीमती रीना देवी, वर्तमान वार्ड सदस्या हैं, वार्ड नंबर 12 पंचायत देवरी, वार्ड नंबर 12 के वार्ड सदस्या हैं। संतोष बाबू की धर्म पत्नी श्रीमती रीना देवी की ओर से शानदार 201 रुपए की पुरस्कार आए हैं। और ये बच्चे की ओर से यह पुष्प व रुपये की माला से हमारे मंडली को सम्मानित किया गया है। एक बार बच्चे के हौसला बुलंद करने के लिए जोरदार ताली हो जाए। और विभूति मिस्त्री की ओर से शानदार 21 रुपए की पुरस्कार आए हैं। भगवान श्रद्धालु की मनोकामना को पूर्ण करे। जय हो दानी श्रद्धालु की जय हो, उनके समस्त परिवार की जय हो। संत शिरोमणि श्रोता बंधु मां बहन बाबू भैया सब ध्यान देवे। लक्षण के my कहल के चल हमरा साथ, हम महिनाथ पंडित के बुझा देबै समझा देबै। नहीं कान श्रोता बाबू, लक्षण my के आंचर पकड़ ललके, आगे आगे my पीछे पीछे लक्षण जा रहे जे द्वार पर महिनाथ बाबा रहे वही द्वार के ओर। वही द्वार के नजदीक जब लक्षण पहुंचले ता लक्षण मन में सोचे भैया तो वहना हमरा पर क्रोधित भेल छे, अब भैया के आंख के सामने जेबे और क्रोधित भए जेते। My के आंचर छोड़ के लक्षण एगो घर में जाके छिप गेले। अब my जाय छे महिनाथ बाबा लग त my मन में सोचे, महिनाथ पंडित लग त 10-20 गो प्रतिष्ठित लोग हर समय बैसल रहे छे, ओहि जगह घर के बात की कहबे। My टाट के ओढ़ में काने लग।